हम ममता कर्ण प्रणाम करै छी अहाँ सब गोटे के। दसम दिनक कथा हेतै आइ कार्तिकक जन्म। से सुनू अहाँ सब। एक समय महादेव गौरीक संग संभोग करबाक इच्छा सँ निर्जन वन मे गेलाह। ओतऽ ओ सुगंधित झाड़ी मे संभोग करय लगलाह। महादेव संभोग मे एतेक लीन भए गेलाह जे हुनका सब किछु बिसरि गेलनि। संभोग करैत-करैत बहुत दिन बीति गेल। देवता लोकनि एहि सँ चिन्ता होमय लगलनि। ओ लोकनि ब्रह्मा ओतय पहुँचलाह आ महादेव जाहि रूप मे संभोग मे लीन छलाह कहि सुनाओल। एहि सँ जे सन्तान हेतनि से केहन हेतनि? ब्रह्मा कहल, अहाँ लोकनि एहि लेल चिन्ता जुनि करू। सब कल्याणे होयतै। मुदा एतबा अवश्य ध्यान रखैत जाउ जे यदि गौरीक पेट सँ सन्तान हेतै तँ समस्त संसार केँ नाश कय देत। तेँ हेतु अहाँ लोकनि महादेव केँ संभोग सँ निवृत्त करेबाक उपाय करैत जाउ। सब देवता वन मे जा कऽ हल्ला करय लगलाह। हल्ला कयला सँ महादेवक ध्यान टूटि गेल आ संभोग सँ निवृत्त भेलाह। महादेव संभोग सँ उठलाह तँ हुनकर अंश पृथ्वी पर खसि पड़लनि। गौरी केँ एहि सँ बड़ क्रोध भेलनि। ओ सब देवता केँ श्राप दऽ देल जे आइ सँ कोनो देवता केँ संभोग सँ बच्चा नहि हेतनि। महादेवक अंश केँ पृथ्वी सहन नहि कय सकलीह। ओ अंश आगि मे फेकि देलनि। आगि सेहो भार केँ नहि सहि सकलाह। ओ ओकरा सरपत वन मे फेकि देलनि। सरपत पर जा कऽ ओ अंश छओ मुखवला एकटा बच्चा भए गेल। ओहि बाटे कृतिका सभ जाइत छल। ओ सभ कनैत बच्चा केँ उठाय लेलक। अपन-अपन दूध पिया कऽ ओहि बच्चा केँ ओ सभ पोसलक। पैघ भेला पर बच्चा केँ सभ तरहक शिक्षा देलक। बच्चा केँ पोसनिहार कृतिका सभ छलीह तेँ हेतु ओहि बच्चाक नाम कार्तिकेय पड़ल। गणेश जीकक जन्म के बाद जखन गौरीशंकर केँ पता लागल कार्तिकेयक जन्म तँ कार्तिकेयक जन्म तँ कार्तिकेय केँ बजा लेलखिन। देवता लोकनि हुनकर अभिषेक कयल आ अपन सेनापति कार्तिकेय केँ बनाओल। कार्तिकेय तारकासुर केँ मारल आ इन्द्र केँ अपन राज्य वापस कय देल। हुनक विवाह 60 सँ भेलनि। गणेशक जन्म देवता लोकनि द्वारा प्रथम संभोग मे बाधा होयबाक कारणेँ गौरी चिड़चिड़ा भए गेलीह। ओ सतत रुष्ट रहैत छलीह। कार्तिकेयक जन्म तावत भए गेल छलनि किन्तु हुनका लोकनि केँ एकर खबर नहि छलनि। महादेव गौरी केँ प्रसन्न करबा हेतु बहुत चेष्टा कयलनि किन्तु ओ प्रसन्न नहि भेलीह। महादेव केँ एकरा लेल बड़ चिन्ता भेलनि। ओ एक दिन गौरी सँ पुछलनि जे अहाँ एना किएक करैत छी? अहाँ कोना प्रसन्न रहब से हमरा स्पष्ट कहू। ओ कहलनि, अहाँ अन्तर्यामी छी। अहाँ सभक मोनक बात बुझि जाइत छिऐक तखन हमर मोनक बात अहाँ नहि बुझैत छी से हमरा कोना विश्वास होयत? मूर्ख पति केँ स्त्री सभ बात कहैत छैक किन्तु हे स्वामी, अहाँ तँ अन्तर्यामी छी। हम अहाँ केँ कहब तखन अहाँ बुझबैक। यदि अपने हमरा पूछल अछि तँ हम अपनेक आज्ञा केँ कोना नहि मानब? सुनू, स्त्रीगणक लेल संसार मे सब सँ पैघ सुख नीक पुरुषक संग संभोग करब थिक। ओहि संभोग मे यदि कोनो प्रकारक बाधा होइत छैक तँ एहि सँ बढ़ि कऽ स्त्री जातिक लेल कोनो दुःख नहि होइत छैक। एहि दुःख सँ स्त्री दिनानुदिन खिन्न आ झक्खी स्वभावक भए जाइत अछि। आब अपनहि सोचू जे हमरा केहन भारी दुःख अछि। एक तँ संभोग मे विघ्न, दोसर अपनेक अंश पृथ्वी पर खसि पड़ल आ सब सँ पैघ दुःख तँ ई जे एखन तक निःसंतान छी। जकर पति स्वयं त्रिलोकीनाथ तकरा बेटा नहि? जाहि स्त्रीक बेटा नहि तकर जीवन व्यर्थ थिक। तपस्या, योग, दान इत्यादि नीक कर्म आन जन्म मे काज दैत छैक मुदा नीक बेटा इएह लोक परलोक इएह लोक आ परलोक सब ठाम सुख दैत छैक। हे प्राणनाथ, अहाँ सर्वोपरि सर्वज्ञ छी। हम आब कोन उपाय करू? कृपया अपने हमरा कहू। पार्वतीक बात सुनि महादेव कहलनि, हे प्रिय, निराश नहि होउ। सब बातक उपाय छैक। माघ सुदि त्रयोदशी सँ सुपुष्य नामक विष्णुक व्रत आरम्भ होइत छनि आ से भरि साल चलैत रहैत छै। एहि व्रत मे बड़ खर्च आ कष्ट होइत छैक मुदा तुरत फल देनिहार एहन दोसर कोनो व्रत नहि छै। अहाँ चिन्ता जुनि करू, हम सब प्रबंध कय देब। कोनो वस्तुक तकलीफ नहि होयत। गौरी प्रसन्न भऽ अगिला माघ सँ सुपुष्यक व्रत आरम्भ कयल। विधि समाप्त कयल। व्रत समाप्त कय गौरी महादेवक संग कैलाशक एक ऊपर निर्जन स्थान मे सुख-विलास करय लगलाह। करय लगलीह। जखन महादेवक अंश खसबाक समय भेलनि तखन भगवान विष्णु एक बूढ़ तपस्वी ब्राह्मणक रूप मे ओतय गेलाह आ हाक पारल, परम पिता महादेव आ जगन्माता गौरी, अहाँ लोकनि कतय छी? हम भूखे मरि रहल छी, किछु खुआउ आ हमर प्राणक रक्षा करू। भूखल ब्राह्मणक हाक सुनि दुनू गोटे धड़फड़ा क उठि दौड़लाह। एहि बीच महादेवक अंश पलंग पर खसि पड़लनि। गौरी महादेव ब्राह्मणक आदर-सत्कार मे लागि गेलाह। हुनका पूछि-पूछि क भोजन करबय लगलाह। एकाएक ब्राह्मण देवता अन्तर्धान भए गेलाह। ओही समय मे आकाशवाणी भेल, अहाँक व्रतक फल पलंग पर खेला रहल अछि। जाउ, पुत्र केँ देखि जीवन सफल करू। आकाशवाणी सुनि गौरी दौड़लीह। देखैत छथि, एक सुन्दर बच्चा पलंग पर खेला रहल अछि आ अपन अंगूठा चोभि रहल अछि। दुनू गोटा केँ असीम आनन्द भेलनि। कैलाश पर उत्सव मनाओल गेल। देवता लोकनि आबि बच्चा केँ आशीष देल। हिमालय सेहो सपरिवार अयलाह। बच्चाक नाम गणेश राखल गेल। एहि उत्सव मे शनि महाराज सेहो आयल छलाह। गौरीक आग्रह कयला पर ओ बच्चाक आक्षेपे देखल। लगले गणेशक गर्दन काटि देल। भगवान विष्णु तुरत एक विशिष्ट हाथीक गर्दन काटि गणेशक धड़ मे जोड़ि देल आ अमृत छीटि क हुनका जिआओल। ओहि दिन सँ गणेशक मुँह हाथीक मुँह सन छनि। एहि उत्सव मे गौरी महादेव केँ देवता लोकनि सँ पता लागल जे हुनकर प्रथम संभोगक फलस्वरूप कार्तिकक केर जन्म भए गेल छलनि। ओ कृतिका लोकनिक संरक्षण मे छथि आ छथि। गणेशक विवाह दक्ष प्रजापतिक बेटी पुष्टि सँ भेलनि। गौरीक नाग दंतकथा। हिमालय के चारिम बेटी बड़ गोरि भेलथिन तेँ हुनकर नाम गौरी पड़लनि। गौरी जखन विवाह योग्य भेलथिन तँ मनाइन हिमालय केँ कहय लगलथिन, अपने बैसल छी, कन्यादानक कोनो व्यवस्था नहि करैत छी। कोनो बुढ़बा अबैत अछि आ बेटी केँ ल जाइत अछि, ई नीक बात नहि थिक। कोनो व्यक्ति केँ पठा क नीक वर तकबाउ। जाहि तरहेँ नीक लोक सभ कन्यादान करैत अछि, एहि बेर तहिना कन्यादान करब। हिमालय सोचय लगलाह जे एहन के छथि जे सभ ठाम जाइत अछि, सभक गुण-दोष केँ जनैत अछि। एकाएक हुनका नारद मुनिक स्मरण भेलनि। ओ नारद मुनि केँ वर तकबाक भार देल आ विवाहक ओरियाओन करय लगलाह। नारद मुनि पुनः ओही बुढ़बा महादेव केँ वर ताकल। खूब साजि बर-बरियाती आयल। दाइ-माइ सभ बर-बरियाती देखय लगलीह। देखैत छथि जे बरक आँखि मे काँची-पीची लागल आ भरि देह साँप लटकल छनि। बरियाती मे कियो कनाह तँ कियो खोर, कियो नाङड़ तँ कियो लूल्ह। सभ स्त्रीगण सभ नारद मुनि केँ गारि देमय लागल आ बर-बरियाती केँ घुमाबय लागल। जखन गौरी ई बात बुझलनि, ओ मोने-मोन महादेव केँ प्रार्थना कयल आ नीक रूप धारण करबा लेल गोहराओल। महादेव सैह कयल। तुरत सभ साँप बिला गेल। अपने सुन्दर पीत-पीताम्बर पहिरि लेलनि। शंकर रूप भए गेलाह। हुनकर एहन सुन्दर रूप देखि सभ कियो चकित भए गेल। शुभ-शुभ कए विवाह सम्पन्न भेल। मनाइन खुशी सँ बेटी-जमाय केँ विदा कयल। महादेव गौरी संग खुशिये सँ रहय लगलाह। धन्यवाद।